जैसन सोचले रहनी वैसन धनिया मोर बारे साबर न गोर बारे हो। एगो बात कहू लवली? कथी? हम जे सोचने रही मन में ना से पूरा भेलै। कथी सोचने रही? सोचने रहिए ई कुमार लड़की सबके देखी ना जींस पहनने, तो हम सोचली कि हमर घर वाली जब बनते ना तेकरा जींस पहन के रखबे जिंदगी भर। उहे तऽ अहाँ कते गवार भेलै, लेकिन तैयो हमरा लव भऽ गेलै अहाँ से। नहि ओ तऽ अहूँ हमरा जे कते प्रेम प्यारी छी जे हमरा खातिर अहाँ जींसे वेस्ट में हरदम रहै छी। तऽ हम सब दिन से लगबै छी, कोनो आइ से थोड़े ने। हाँ, तऽ हमर उहे टारगेटे छलै आ कोई जे कतहु बजे है ना हमरा लग पठा देबै। चलू ने टोल घुमा दू ने कनि गाँव। आ टोल घुमबै? हाँ। ए चलू ने चौहद्दी घुमा देब अहाँके हम। ना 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 रे। हे रे बौआ, रूपचनमा छ? हाँ बाबा, कथी कहै छ बाबा? आ कहलियौ बौआ, के छौ ई? आ हमर अंकल। कनिया। आय? कनिया, कनिया बौ। कनिया रौ? हाँ। आ धुत बुड़मान, आ ई तोरा कोन नजर से कनिया बुझाइ छौ रौ? हौ बुढ़बा, तोहर नजर कमजोर ह, हमर नजर कमजोर नहीं है बाबा। रे बौआ, आँय? ई तऽ नीचा से ऊपर सर तरे बुझाइ हो रौ। ए बुढ़बा, जमान के कनि संभाल के बज, बुझल ने? जे मुंह में आवे से बज दै छ। नहीं नहीं नहीं, वएह कहलियौ बौआ, ई तऽ बुझाइ अपना सबके संस्कार से पूरे एकदम लपित लोक बुझा रहल यऽ। तब तोरा कहियो गूगल बाबा की एहने दिमाग ह तोहर। जा ऐसा चल। नंग कैला चिचियाइ छै? नहीं छौड़ा तऽ बुझाइ गामो टोल के एकदम इज्जत प्रतिष्ठा के ऊपर कऽ के राखि देते, तते सुंदर कनिया कऽ लेने छै से बात नहीं कर। आइ माय, कते गर्मी लगे है। मन ई साड़ी से तऽ मकछ भऽ गेली। कहाँ से कुर्ता से कुछो पिन्हे लू पाइ। नसीब मुस्कुराए। ये रूपचंद बुआ, ये कतऽ जाइ छै हवा खाइ ला? हाँ भौजी। के माई के होय? आ ई हमर कनिया बहू। ए, आ ये इहे बहू के लिए? ले वा, कैला न चौकै छी, कते सुंदर तऽ हमर बहू है। कनिया बड़ सुंदर है। हाँ हाँ, तऽ एकटा बात कहै छी अहूँ के। कथी? ई साड़ी में नहीं रहू, बुढ़िया लगै छी। देखियो हमर घरवाली 10 साल के बाद कुमार के कुमार नहीं लगले तऽ फेर हमरा कहब अहाँ। आब कथी करिए, अपन मिथिला के कल्चर छै ने साड़ी। हौ कल्चर के बात छोड़ू ना, अरे फैशन के दुनिया आ गेलै। कान में कनी झुमका और बढ़िया बढ़िया स्टैंडर्ड और लगाओ। ये स्टैंडर्ड हे हटू, अहाँ से नहि होतै। आँय? देखियौ दीदी कही होतै कि भाभी? आ जे कोनो भाभी कहियो। भाभी, साड़ियो में तते पेट देखेबे करे है, ई सब देखेबे करे है ना। हाँ। पछाड़ी पीठी देखेबे करे है, तो वैसे अच्छा तो जींसे भेस्ट लगे थे ना, में पूरा देह झाँपल रहे। आ एना देखियो एकदम अथी जे मन से करू, आ साड़ी में तो लटपटाई तो होबे ना, जेना या ई सब ई राखऽ पड़लै, एहिमे एना नहि करऽ होत होतै ना। हाँ। बहुते रंग के प्रॉब्लम होत होतै। हमरा सबके सही नहि होय, कहै। हम सब देखू नाचो सकै छी, गाइबो सकै छी, हर चीज करि सकै छी। हाँ से तऽ है। आयो हम कथी करी, हमरा तऽ ई सब दिन से ये पिन्ह आयल छियै। अरे कथी करब, चेंज करू अपने आप के। लुक चेंज करू की? हाँ। लुक। लुक? हाँ लुक। देखियौ 2 दिन के जिंदगी है, बढ़िया से जियो हमरा विचार से। तब हाँ। ठीके कहलिए से गप, हमरो मन होइत रहे ई साड़ी। चलो चलो चलो, बेसी नॉलेज नहीं दिया पड़ते। जाइ छी भाभी जी। होतै। देखी तऽ तोरा पर तऽ हमरा ध्याने ने छै। तोरा कुर्ती सलवार कीन के लाबि देलियौ कि नहि लाबि देलियौ? ई जींस में नहि ठीक लगे छै, तू जुआन भऽ गेला। कह देलियौ सूट सलवार के नाम नहि लिया हमरा से, कह देलियौ। हाँ देहाती लोग पहिरैत रहे। देखी बेटी छी, बेटी जकाँ बनि कर, बेटा बनि के कोशिश नहि कर। ए जींस खरा जींस भेस्ट पहिरे। आ ओहिना तऽ छौरी लोग कुर्ती सलवार में नीक लगै छै, ओकर श्रृंगार कुर्ती सलवार छै, जींस नहि छियै। तू कला ने पहिरे छै कुर्ती सलवार? तऽ तऽ हम तऽ साड़ी में पिन्हने छी, मिथिला के नारी सब साड़िये पिन्है छै। नहि नीक लागत साड़ी हमरा। कोई दूसत, हम अपना संस्कार में नहीं सबके ढाल देलू ने, नहीं जींस पहना के छोड़ली तो हमरा नाम नहीं लगत। कथी सोचने छी अहाँ? कथू नहीं, अहाँ नहीं बुझबै। अनपढ़ गवार छी हम जेना। सूट सलवार पिन्ह लिअ, जाओ जाओ। ए, नहीं पहिरबो, नहीं पहिरबो, नहीं पहिरबो। नहि पहिरबे? देख के चमेटा में नहि पहिरबे? अहाँ अहाँ कैला मारै छियै? दादा हो दादा, ई के छी नाम घर की जींस पहिर के छौड़ा जकाँ घूरे है? ये रूपचन, ई के छी? के? हाँ? ई के छी? कनिया है हमर। नीक है। निमन है गाय। निमन है, निमन है। ई छौड़ा मर्दबा बड़ा पैंट पिन्ह लेलकै, उचित बात बुझाइ गेल? गलत किया फैशन है आइ काल्हि के। हाँ आ छोड़ दे बुआ, चलू अहाँके घरे हम बताबै छी। चल ना अरे दीदी, बताबै छी, चलू ना। चल, आओ घरे आओ। बड़ दीद गोर छ ग। सप्तरी वाली, ए सप्तरी वाली। ये हमरा निकले लाज होइयो। हे लाज होइ जेना लव कनिया रहे। सुनू ने एम्हर कथी कहै छी। आबै छी। आँय? केहन लगै छी हम? नीक लगै छी ना? हाँ, बड़ चिकन। तब रूपचन माँ कहै छलै कि ये ना सुनू ना, एक दूगो आरो ड्रेस कीन के लाबि दू ना हमरा। आँय? सुंदर लगैया, नीचा से ऊपर तक तऽ पूरा बंदर मोही लगै छै, बुझलिए? जल्दी जो बदल साड़ी पहन जल्दी। होतै। आबै छी हम रूपचन मावे से सार के ओकरो देखा दै छी। माय, हाँ माय, चल मोटकी माय कहाँ थी? कल रुकना गे, गुड़बा नहीं न छ। कल बड सुंदर लागे छ माय। चल अंगना में ना। ये अब टिकटॉक बनबेगो। तोर बाऊ दौगतो तो मारते, ओकरे पेंट पिन लेलिए हम। बाऊ वाला पेंट पहन लेती है। हाँ। तो चल टिकटॉक बनबे छै। टिकटॉक? हाँ। है, हमने बनबे, बुढ़बा देख जे तो कोनो से त हमरा हौंक देत गे। ए, कुछ मत बुढ़बा बनवा। भेलो गई। एना करी ना माय। आ कनिया, मुंह टेढ़ आ हो। कनिया, कनिया ये दैया। हाँ बाबा। मतार कत छौ? बुढ़बा कहाँ के दिन दिन और आँख के रोशनी जाले जाइ छ। वाने मतार पर छाड़ी में। नहीं कहीं ना नहीं। आ कनिया, हे कनिया, आ कैला ने बजे छ? आबो ने कनी काम य। हौ दादा, हौ दादा, ई ससुर के नातिन कोन वेशभूषा में छै? बाबा माय नीक लगे ने? मतार त पूरे अमिताभ बच्चन जकन लगे छौ गए। उ बात छोड़, केकरा जका लगे नहीं लगे है। नीक लगे त रुपया निकाल 100 और कपड़ा किन दे छिए। मारब ससुर के नतनी एकर ठेंगा ने पूरा ढोलक जकन लगे छै। आ एहन बुद्धि के देलका तोरा? बाबू हम अपना मन से नहीं पहिर लियो। के कहलका गा? केकरा मन से पहिरने छा? आइ ओकरा छोड़ा नहीं पड़ले शिवा बउआ, ओकरा सबक सिखाबऽ पड़ले। सबक केन सिखेबे? बढ़िया जगह सिखेबे, एना में तो पूरे गांव के संस्कार खराब भऽ जेतै। नहीं तो एकदम पूरे अपन कल्चर पर असर कर देते। बाप रे, सबके बेटी पुतह के बिगाड़ के छोड़ देने आइ महीना दिन से। चलो ना आइए ओकरा बुझेते केकरा से भेंट भेल। आब हमरा नहीं बुझे छै कि हम कोनो अलग ठाम में छी, सबके अपने वेशभूषा में उतारि देलिए जींसे में। आब हमरा नहीं लगतै कि सब साड़ी पहने रहे है, हम मात्र अकेले ई ड्रेस में रहै छी। ये रूपचन आय। बाहर आओ ना। कथी भेल? कल के आप खाली जत्ता जेबे ना, हाँ। तत्ता हमरे फ्रेंड मिलते अहाँ के। आ? हाँ, सबके जींस पहने है ना अब। ए हाँ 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 तो खाली अब हमरे जेहन लड़की सब भेटते ए पूरा तो गांव में। हमरा हमरा बहू के देखाउस केकरा नहीं करती? ए, रूपचनवा रे। रे छोड़ा रे, निकाल तू। कथी भेल शिवा भैया? गूगल बाबा तू चलि आयल छा? आयो सार भरि गाम दुनू परानी आगि लगा के उल्टे पूछे छी कथी भेलौ ग? आइ चार सौ बिगाड़ देबौ तोरा। हे कह तू बेसी चार बार के नहीं बाजे लागी, कथी के लिए हम सब? से त हौ कथी भेल तोरा आर के हौ? कथी के लिए? ई कहीं ने कथी नहीं कलिए, जना बुझे एकरा पते नहीं, कुछ नहीं तोरा मालूम हो। है मार दे, साफ साफ बोला कथी है औन हमरा दुनिया नहीं घुमाब। तो हैं रे? हैं? तोरा कनिको लाज शरम नहीं हो? तू अपना घरवाली के कुछो पहन होला से हमरा कोनो फर्क नहीं पड़िया। हमरा घरवाली के जाकर दुनू प्राण से सिको लिया जींस आ टी-शर्ट पहन ले बुढ़ारी में निमा बुझाओ तोरा रे। तो ये कौन पाप हम क देलिए? मूर्ख आदमी सब कहे का जींस पहन लेलकै त पाप क देलकै तो। आ होशियार चन के नातिन बेसी काबिल न बनले त एक्के लाठी में जम्मा हम फैशन वाला भूत उतार देब। आय हमर कनिया के सो ई जींस पैंट पर अतेटा पोती हमर भगला तेकरा जींस पैंट के बानी लगा देल के बाप रे बाबा कूदल फिरे है टिकटॉक बने ने फिने हमरा देखल ने गेल ग तब हम एली ग रिसा पिता के शिवा बुआ के लक। हो बुढ़वा कोन बड़का अथी कांड क देलियो हम सब पेन्हे आजकल जींस। आ देखी बौआ रे एको रति लाज और लिहाज होय छै केना एकदम हमरा से मुंह में मुंह लगा के बजै छै। कनिको बुझाय गाम के पुतोह है साफे ने रे। गाम के बेटी है पुतोह हेबे नहीं गांव के। हे हे शिवा भैया एकटा बात कह दै छियै, जबान के संभाल के बोलो नहीं त ठीक नहीं होते से कह दै छियै। नहीं ठीक होते त दाल बना एकदम निमन लागत मारे नहीं। सोचते मारे भाई सोचते मारे बा। हे हमरा घर में कोनो नहीं हुर बेटा बुढ़वा एक थापड़ में कन पट्टा खिन त लाल कर देब हम। ओकरा घैच के लाले बौआ ओकरा पिठुआटा लाल करै छियै तब उ लाइन पे एतऽ। एखन त भऽ गेल बाप पुते के घर में आम निकल न मर्दाबा के बेटा छै त। बाबू बाबू ई दुनू त हमरा जान नहीं बच देत आ साथ में मौगियो को नहीं छोड़ते आ केना तो घटी को घटी माफ कऽ देते कहै छी। सुन ना शिवा भैया आ गलती भऽ गेलै गूगल बाबा माफ कऽ दह न। आ धिया पुता छली नहीं बुझलिए ग, समाजे के चेंज करऽ पर चली गेली ग। हे बाबा भैया कहली कथी आइ से हमहूँ साड़िए पहनबै आ मिथिला के नारिये बन के रहबै। हाँ, आब याद लैंडलाइन पर। हाँ। हाँ, काल्हि से जे फेर ई वेशभूषा में जे देखलियै तऽ बात बड़का खराब हेतै से याद कऽ ले। हाँ, कथी कहल के गूगल बाबा से देखली कि ना? हाँ। हाँ, तो ध्यान में रखिए, नहीं तो आय के बाद ये हम देखलियो तो हमरा से बुरा कोई नहीं मिलतो तोरा। हाँ, एकदम याद कऽ ले। चल। हेतै। ए, ले जाइ छियौ। देखलिए कहै छी कि हम बोलू चेंज कऽ देली बोलू समाज के। हम क्या नहीं हन नटुआ सब यहाँ के गाँव में। है आ फेरो हमरा गांव दिया कुछो नहीं बाजू नहीं तो नीक नहीं मानब हम। धौ तोरी के मौगी के समझा के राखे पड़तै, कहबै आब कि तोपन बुद्धि तो अपने झोरा में बंद कऽ के राख।